टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब इब्रानियों पोथी तकर 5 अध्याय के 8 पद सँ लऽ कऽ 14 पद धरि देखब। पवित्र पोथी के पवित्र वचनों के अर्थात पवित्र बाइबल के जीवित वचन के जहन हमरा लोकनि अध्ययन करैत छी तहन बड आनंदित भऽ जाइत छी। ई बात अहाँक पाती सँ झलकैत अछि। ई कतेक सुखद बात अछि कि हमरा सब प्रभुक दिस ध्यान लगाबैत छी आर पूत भेलाक बादो ओ दुख उठा उठा कऽ आज्ञा माननाइ सिखलाह और सिद्ध बनि कऽ अपन समस्त आज्ञा मानयवलाक लेल सदा कालक उद्धारक कारण भऽ गेलाह। इब्रानियों पोथी तकर 5 अध्याय 8 पद आ 9 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। आ हुनका पक्का बना कऽ पठाओल गेल रहनि। ओ पूर्णतामे बनाओल गेलाह, ओ पूर्ण छलाह। अनन्त कालक उद्धार एके प्रकारक उद्धार जे ओ एहिठाम मनुख जातिक लेल देलनि, प्रयुक्त कयलनि, ओ दऽ दैत छथि। ओ अनन्त कालक लेल अछि, अर्थात अहाँक उद्धार अनन्त कालक लेल भेटल अछि, 2-4 बरखक लेल नहि, 2-4 मासक लेल नहि आ 2-4 दिनक लेल नहि। मुदा परमेश्वर मनुखके अनन्त कालक शान्ति देबाक गप कऽ रहल छथि आ अनन्त कालक शान्तिक उद्धारक कथा कऽ रहल छथि। ई तऽ हुनक ऊपर छनि जे अनन्त कालक शान्तिके प्रयास कऽ रहल छथि। आब सवाल अछि जे की आज्ञाकारितामे हमरा लोकनि हुनके जकाँ छी, अर्थात जेना प्रभु चाहैत छथि ओहि तरह हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ? ई सवाल बेर-बेर उठि कऽ आबैत अछि, अहूँके सन्मुखमे हैत। ओ सब हुनकासँ बजलाह, परमेश्वरक काज करबाक लेल हम की करी। एहि बातक हमरा लोकनि यहुन्ना रचित सुसमाचार छठम अध्याय के पद 28 में देखै छी। हमरा संगे देखियौ, ओ सब हुनका सँ बजलाह, परमेश्वरक काज करबाक लेल हम की करी? ओ काज अछि जे परमेश्वरक द्वारा पठाओल गेल छथि, हुनका ऊपर पूर्ण विश्वास करनाइ। आर एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ एहिठाम यहुना रचित सुसमाचार तकर छठम अध्याय आ तकर 29 पद में। यीशु हुनका उत्तर देलनि, परमेश्वरक काज ई अछि जे अहाँ हुनक ऊपर जिनका ओ पठौने छथि विश्वास करू। एक बेर आर पढ़ियौ हमरा संगे, जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि। यहुन्ना रचित सुसमाचार छठम अध्याय तकर 29 पद। यीशु हुनका उत्तर देलनि, परमेश्वरक काज ई अछि जे अहाँ हुनका ऊपर जिनका ओ पठौने छथि विश्वास करू। एहिठाम विश्वासक ऊपर गप भऽ रहल अछि। जेनाकि हम आरम्भे महग बाजने छलहुँ हेँ कि इब्रानियोके पोथी पूर्णतः विश्वासक ऊपर आधारित पोथी अछि। ओ कहैत छथि जे मसीहके ऊपर विश्वास करू, किएक तऽ ओ एहि बातक जानैत छथि। पौलुस बाजि रहल छथि जे अहाँके काज अछि मसीहके ऊपर विश्वास करनाइ। मुदा एहिठाम किछु एहन बात अछि जाहि बातक एहि बातक मनेमे हम बड्ड नीक रीतिसँ आगाँ बढ़ैत छी वा स्पष्ट करैत छी। एना तऽ ओ पूत छलाह, अर्थात दुख उठा उठा कऽ ओ आज्ञाकारिताके सिखलाह। ओ दुख उठा उठा कऽ अपन प्रभुक आज्ञाकारिताके सीख लेने रहथि। परमेश्वरक पुतक तहन किएक दुख उठाबऽ पड़लनि आ दुख उठा उठा कऽ किएक सीखऽ पड़लनि? जरूरत पड़ैत अछि, अर्थात सीखबाक लेल दुख उठाबैक जरूरत पड़ैत अछि। एहि बातक हमरा लोकनि एकटा उदाहरणसँ सीख सकलहुँ हेँ। मान लियौ केओ गरीब विद्यार्थी छथि, हुनका किछु नहि आबैत छनि वा मान लियौ हुनक कोनो विषय बड्ड कमजोर छनि। तहन ओ पढ़बाक लेल अपन बाड़ीसँ निकसैत छथि आओर बहुत दूर जाइत छथि जतऽ हुनक शिक्षक रहैत छथिन आ हुनकासँ ओ शिक्षा ग्रहण करैत छथि। एहि बातक लेल हुनका रोज दुख उठाबऽ पड़ैत छनि। सीखबाक लेल दुख उठाबऽ पड़ैत अछि आर तहन हुनका परिपक्व बनेबाक आवश्यकता अछि, किएक तऽ जँ ओ परिपक्व नहि रहितथि तऽ कोना कऽ ओ आगाँ बढ़ि कऽ अपन जिनगीमे संतोष प्राप्त कऽ सकैत छथि। अर्थात परिपक्वता मनुख जातिक लेल सेहो आवश्यकता अछि। एहि द्वारा पिता परमेश्वरक पुत एहिठाम परिपक्व होयबाक प्रयास कयलथि आ हमरा सभक लेल एकटा नमूना बनि कऽ सन्मुखमे अयलाह, जाहिसँ हमरो सभ हुनका सन्मुखमे एहि तरहक बनी। आब एहिठाम एकटा अद्भुत भऽ भेदक बात ई अछि, सन्मुखमे ठाढ़ छी आ ओहि बातक हम विश्वास सेहो राखि सकलहुँ हेँ। हम तऽ मात्र एहि बातक जानैत छी जे परमेश्वरक मसीहके मृत्युसँ किछु भेटलनि नहि, आ एहि बातसँ स्वर्गमे बड़ अद्भुत आनन्द आबैत अछि। अर्थात जहन केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करैत छथि तऽ स्वर्ग बड़ अद्भुत आनन्दमे डूबि जाइत अछि। अहाँके कारणे स्वर्गीय, अर्थात अहाँके जिनगीके एकटा काजक कारणे स्वर्ग आनन्दित भऽ जाइत अछि। एहि तरह स्वर्गक आनन्द अहूँके जिनगीमे आबैत अछि। एहि बातक जँ अहाँ सोचबैक आओर आत्मिक आँखिसँ देखबैक तऽ अहाँके बड़ नीक लागत। आ मसीहके मृत्युसँ ओ एहि बातक अभिव्यक्तिकरण करैत छथि जे बात सभठाम नहि अछि। मसीहके मृत्यु स्वर्गमे एकटा नव आनन्दक जोड़ैत अछि। एना तऽ स्वर्गमे किछु परिपक्व अर्थ अछि। आब परमेश्वरक पुत एहि बातसँ किछु सीखैत छथि। एहि बातक लऽ कऽ हमरा लोकनि आगाँ बढ़ि सकैत छी। हम प्रभुक इच्छा पूरा करबाक लेल एहि संसारमे आयल छी। यीशु कहैत छथि जे हम पिताक काज करबाक लेल एहिठाम अयलहुँ हेँ। ओ पिताक काज करैत छथि आ करैत छलाह। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 6 अध्याय तकर 39 पदमे एहि बातक बाजल गेल अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देख सकलहुँ हेँ, पढ़ि सकलहुँ हेँ आ सत्यापन सेहो कऽ सकलहुँ हेँ। फिलिपियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 7 पद आ 8 पदमे सेहो संत पौलुस एहि बातक कहने छथि। ओ अपन चाकर होयबाक छाप लऽ गेलाह आ ओ मनुखक समानतामे एहिठाम बनि गेलाह। आ जहन इब्रानियोक लेखक एहि बातक लिखैत छथि जे मसीह दुख उठा उठा कऽ आज्ञाकारिताक सिखने छलाह। ध्यान दियौक, जहन इब्रानियोक लेखक एहि बातक लिखैत छथि जे मसीह दुख उठा उठा कऽ आज्ञाकारिताक सिखने छलाह। हम एहि बातक बुझैत छी आ तहन एहि बातक सेहो बुझबाक प्रयास करैत छी जे ओ अपन विधामे एहि बातक बाजने रहथि। अर्थात परमेश्वरक महान पुत, एकलौता पुत, सर्वशक्तिमान पुत एहि बातक दुख उठा उठा कऽ सिखने रहथि, तहन हमरो सभक दुख उठा उठा कऽ परमेश्वरक आनन्दके सिखबाक अछि। हम एहि बातक एहि भेदक जनैत छी। एहि बातक एहि भेदक जनबाक प्रयास अहूँ कऽ रहलहुँ हेँ, एतऽ धरि जे ओतऽ प्रभु छथि, ओहि बातक सिखा रहल छथि आओर हुनका परमेश्वरक दिससँ मिल्कीसेदेकक रीति पर महायाजकक पद भेटलनि। इब्रानियोक पोथी 5 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ देखियौ। आओर हुनका परमेश्वरक दिससँ मिल्कीसेदेकक रीति पर महायाजकक पद भेटलनि बाजल जाइत अछि, अर्थात अर्थ होइत अछि जे ओ अभिव्यक्ति छलाह। के तऽ प्रभु यीशु मसीह अपन पिताके अभिव्यक्ति रहथि आ ई बात मल्कीसेदेकक दिस इशारा करैत अछि। आब लेखक प्रभु यीशु मसीहके पुरोहितक काजक ऊपर गप कऽ रहल छथि, अर्थात मल्कीसेदेकक जकाँ हमरा सभक एकटा पुरोहित भेटल छथि, महायाजक भेटल छथि, जे हमरा सभक लेल पिताक सन्मुखमे याचना कऽ रहल छथि। अर्थात ओ याचक भऽ गेलाह। एहिठाम प्रभु यीशु मसीहके हम ओहि अथाह प्रेमके देखै छी कि ओ एखनो हमरा सभक लेल याचक बनि कऽ पिताक सन्मुखमे बैसल छथि। ओ याचक भऽ गेल छथि। ई महानतम प्रेमके महानतम उदाहरण अछि। एहिसँ बढ़िकऽ दोसर कोनो उदाहरण नहि देवल जा सकैछ। अर्थात जँ अहाँ एहि बातक बुझैत छी तहन अहाँ एहि बातक बखान सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। कम सुनबाक दुख। आब लेखक एहिठाम अपन तेसर खतरनाक संकेत दऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि कि बहुत बेर लोग जानि बुझि कऽ कम सुनैत छथिन। अर्थात जँ केओ एहि बातक बाजियो रहल छथि कि प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक लेल सब किछु अछि, तहन ओ एहि बातक सुननाइ अनठिया देथिन। कहथिन कि हम तऽ नहि सुनने छलहुँ हेँ आ नहि एहि बातक देखने छलहुँ हेँ। जानि बुझि कऽ लोक कम सुनैत छथि। कम सुननाइ एकटा खतरनाक चिन्ह सेहो अछि। ओ एहि पोथीक बचल बातक एहि तरहक एहि विषय पर समर्पित कऽ दैत छथि। ओ मसीहक जे बात छनि, मसीहक जे इच्छा छनि, ओहि बातक ओ खतम कऽ दैत छथि। ओहि महान विषय पर विचार कऽ रहल छथि जे हमरा सभक महायाजक छथि। एहिठाम मल्कीसेदेकक बाद इएह बात अबैत अछि। एहि विषय पर हमर बहुत बातक कहबाक अछि, जिनका समझनाइ सेहो कठिन अछि, एहि दुआरे जे अहाँ ऊँच सुनऽ लागलहुँ हेँ। इब्रानियोक पोथी 5 अध्याय तेकर 11 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे खोलि लिअ। इब्रानियोक पोथी तकर 5 अध्याय 11 पद। एहि विषय पर हमरा बहुत बातक कहबाक अछि, जिनक समझनाइ सेहो कठिन अछि, एहि दुआरे जे अहाँ ऊँच सुनऽ लागलहुँ हेँ। आब किनका विषयमे हमरा बहुत कहबाक अछि? लेखक कहैत छथि जे हमरा एखनो बहुत किछु कहबाक अछि, बहुत किछु बजबाक अछि। ई सुननाइ किनका लेल छनि आ किनका हुनका बहुत कहबाक छनि, ई बुझनाइ एकटा मुश्किल पहेली भऽ गेल अछि। देखियौक, हमरा सुनऽमे कमजोरी भऽ गेल अछि। हमरा सभक जे बात सुनाइ पड़ैत अछि, ओहि बातक हमरा सभ नीक जकाँ नहि सुनैत छी। लेखक बाजि रहल छथि कि जहन परमेश्वर चिकरि रहल छथि, शोर पारि रहल छथि, तऽ हुनक शोरक सुनि कऽ हमरा सभक हुनका लग जेबाक अछि। संत पौलुस एहि बातक बाजि रहल छथिन, संकेत दऽ रहल छथि कि जे सब केओ एहिठाम छी आ प्रभुक वचनक सुनि रहल छी तऽ हुनका दिस दौगियौक, किएक तऽ अहाँ कम सुनबाक बहाना नहि खोजियौक। की अहाँ कहियो अपन बातमे, अर्थात अपन पवित्रतामे, अपन प्रभुके बातक देखलहुँ हेँ? एकटा उदाहरण देखियौ। मानि लियौ अहाँके विवाह नव भेल अछि। अहाँक पत्नी बड़ कमसँ, अर्थात बहुत कम स्वरमे कोनो बात अहाँके पारती, अहाँ तुरत सुनि जेबैक, किएक तऽ अहाँके हुनकासँ प्रेम अछि। आओर जँ अहूँ बहुत कम बाजबै तैयो अहाँके पत्नी सुनि जेती जे ओ शायद किछु बाजि रहल छथि। ओ आबि कऽ पुछती, यौ, की अहाँ हमरा किछु कहलहुँ? एकर मतलब इएह भेलै कि अहाँ दुनूके बीचमे प्रेमक समन्वय अछि। मुदा जहन पिता बाजि रहल छथि एतेक जोर जोरसँ चिकरि चिकरि कऽ, एहिके बादो अहाँ नहि सुनि रहल छी, कम सुनऽके बहाना बना रहल छी, एकर मतलब इएह भेल पितासँ प्रेम अहाँके नहि भेल अछि पूर्णतः। हम नहि बुझै छी जे हुनक प्रवचन ओतेक नीक हेतैक, किएक तऽ ओ बाजि रहल छथि चिकरि चिकरि कऽ कि प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि, मुदा अहाँ अनेरे अनठिया कऽ ओम्हरसँ जा रहलहुँ हेँ। ई कोनो बात नहि भेल बा एहि बातसँ अहाँ कोनो फायदा सेहो नहि हैत। सुनि कऽ तमसायब नहि। एहिठाम परमेश्वरक कलीसियाक बाजल गेल अछि, अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहके मानैत छथि आ मण्डली रूपेँ हुनक आराधना करैत छथि, प्रभुक मण्डलीक ई बात बताओल गेल अछि कि अहाँ कहियो एहि बातक शिकायत नहि करब जे अहाँ कम सुनैत छी। अर्थात जानि बुझि कऽ ई काज कहियो नहि करब। आब मानि लियौ जँ केओ कानसँ कमजोर छथि, प्रभु हुनक कानक कमजोर कऽ देने छनि तऽ हुनका ऊपर कोनो दोख नहि लागतैक, किएक तऽ ओ सुनतिए नहि छथि आ प्रभु हुनका कमजोर बनौने छथि। मुदा हुनको लेल एकटा सांकेतिक छनि कि ओ प्रार्थना करथि जाहिसँ ओ सुनि सकथि। बाजऽमे शायद समस्या नहि छल, मुदा समस्या शायद छल सुनऽमे। आजुक युगमे कानक समस्या विश्वक एकटा पैघ समस्या अछि। हम एहिठाम आत्मिक गप कऽ रहलहुँ हँ, दैहिक कानक विषयमे नहि गप कऽ रहल छी, एहिठाम आत्मिक कानक विषयमे अछि। अर्थात बहुत लोग एहन छथि जे जानि बुझि कऽ नहि सुनैत छथिन। मिलके सेदकक बाद मसीह यीशु एकटा महापुरोहितक रूपमे पिताक सन्मुखमे पिताक दहिना कातमे विराजमान छथि। ओ अहाँक समस्याक पितासँ बता रहल छथि, अहाँक लेल याचना कऽ रहल छथि। लेखक एहि बातक एहि तरह एहिठाम समाधानक रूपमे आनि रहल छथि कि अहाँक समस्याक समाधान प्रभु यीशु मसीहके याचनासँ हैत। अहाँके काज अछि कि अहाँ अपन सभटा समस्याके प्रभु यीशु मसीहके सन्मुखमे विनती, प्रार्थना आ निवेदनक साथ राखि दियौक। एहि बातक हमरा लोकनि प्रेरितक पोथीमे देखैत छी कि अहाँ अपन सभटा समस्याके प्रभु यीशु मसीहके सन्मुखमे प्रार्थना आ निवेदनक साथ राखि दियौक। आवश्यकता यह अछि लोक जागृत रहेक आर पवित्रताके कालमे प्रभुसँ बड गम्भीरतामे हुनक ज्ञानमे एहि बातक सीखैक, किएक तऽ हमर उद्धारकर्ता प्रभु, हमर महायाचक प्रभु एहि बातक बड कठिनाइसँ सिखने रहथि। आत्मिक बातक बतौनाइ बड कठिन काज भऽ जाइत अछि बहुत बेर। जँ केओ एहि बातक नहि बुझबाके प्रयास केने छथि आ ठानि नेने छथि कि हम नहिए बुझैत छी, तहन अहाँ हुनका नहि बुझा सकलहुँ हेँ। ई काज परमेश्वरक छनि, अर्थात पवित्र आत्मा अहाँके ज्ञानी बना देताह। तहन प्रभु यीशु मसीहके पोथीके बुझनाइ, अर्थात पवित्र पोथीके जीवित वचनके बुझनाइ, पवित्र बाइबिलके जीवित वचनके सुननाइ अहाँके बड़ नीक लागत आर अहाँ बड़ अस्थिरतामे, बड़ सामान्य अवस्थामे एहि बातके बुझि जेबैक। अनेरे नहि तऽ अहाँ बाजब कि यौ हम तऽ नहि बुझैत छी, किएक तऽ अहाँ एहि बातके बुझबाके प्रयास नहि कयलहुँ हेँ। तैँ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि वचनक पवित्रतामे, वचनक परिपक्वतामे अहाँके एहि बातक बुझबाक अछि। तहन अहाँ कोनो काज नहि कऽ रहलहुँ हेँ से नहि, मुदा अहाँ सांसारिक काज कऽ रहल छी। हँ, प्रभुक लेल भने अहाँ अलग भऽ गेलहुँ हेँ, अर्थात अहाँके एहि जिनगीके बितौनाइ आरम्भ भऽ गेल अछि, अहाँ अनेरे दोसर दिस जा रहलहुँ हेँ। समयके हिसाबसँ अब एहिठाम इब्रानियों पोथी 5 अध्याय तकर 12 पद कहैत अछि, जे सब प्रभु यीशु मसीहमे बहुत दिनसँ छथि हुनका हेतु समयके हिसाबसँ तऽ अहाँके गुरु भऽ जयबाक चाही। एक बादो ई आवश्यक अछि जे केओ अहाँके परमेश्वरक वचनक आबि कऽ शिक्षा आ पुनः सिखाबैक। आर एहन भऽ गेल छी जे अहाँक अन्नक बदलामे एखनो दूधे चाही। एहिठाम हुनका एहि बातक बताओल गेल छनि जे बहुत दिनसँ प्रभु यीशु मसीहक वचनक पढ़ि रहल छथि, सीख रहल छथि, मुदा एहिके बादो ओ सब एखनो दूध पीबे एकटा नेन्हाक जकाँ परमेश्वरक वचनक साथ व्यवहार करैत छथिन। की अहाँके एखनो कतेक दिन धरि एहि तरहक बातक सिखेबाक आवश्यकता अछि? बहुत केओ एहि बातक जनैत छथिन। बहुत केओ छथि जे एहि संसारमे बहुत पैघ पैघ डिग्री नेने छथि, हासिल कयने छथि, मुदा एहिके बादो हुनका एहि बातक ज्ञान नहि छनि। मानि लियौ अहाँ स्नातक छी आर केओ अहाँसँ कहता कि यौ अहाँ क ख जनै छी, अहाँ कहबै जे नहि, तहन लोग अहाँके की कहता कि अहाँ कोना कऽ पास कऽ गेलियै? एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु अहाँके चाहैत छथि कि अहाँ यीशुके सिद्धतामे एहि बातक दिस बढ़ू। पहिल सिद्धताके ग्रीक भाषासँ अछि, अर्थात ग्रीक शब्द एहि बातक लेल अछि स्टोसिसियन, अर्थात ओहिमे हमरा सब ओहि शब्दक लेलहुँ हेँ जे एहिठाम एटोफोर, अर्थात जे अंग्रेजी भाषाके शब्द अछि। ओ एहि शब्दक अर्थ होइत अछि बुनियादी तथ्य, अर्थात मसीही जिनगीके क ख। एहि बातक संत समाजसँ बड़ नीक रीतिसँ बाजने छथि, विशेष कऽ कऽ संत पौलुस एहि बातक बाजि रहल छथि कि एहिके बादो अहाँ छोट मोट नेन्हाक जकाँ व्यवहार कऽ रहलहुँ हेँ। उदाहरणक लेल एकटा रवि दिन आराधनाक सभाक बाद हमरा लोक सभसँ हाथ मिला रहलहुँ हेँ आ एक गोटे आबि कऽ बीचेमे हमरासँ कथा करऽ लगलाह। ओ बजलाह, कि यौ दोसरका बेर प्रभु यीशु मसीह कहिया औता अहाँ हमरा नहि बतायब? आ जहन ओहि दिन एहि बातक ऊपर कलिसियामे चर्चा भेल छल, एहि बातक ऊपर प्रचारक प्रचार केने रहथि। हम हुनका कहलियनि, की अहाँ कलिसियामे नहि छलहुँ हेँ? बा की अहाँ जानि बुझि कऽ एहि बातक मटिया देलहुँ, नहि सुनलहुँ हेँ? बा की कलिसियामे अहाँ सुतैत छलहुँ हेँ? ओ बजलाह, ओ कहलनि, साँझ भऽ गेल छल, एहि दुआरे हमर मोन एहिठाम नहि रहैक। तहन हुनका हम कहलियनि, तहन अहाँके मोन कतऽ छल? ओ कहलनि, हमर मोन घरमे चल गेल छल अमुक अमुक काजक दिस। तहन हुनका कहलियनि, तहन अहाँके परमेश्वरक मण्डलीमे आराधना सभामे नहि आबैके रहैक, किएक तऽ जहन अहाँ नीक मोनसँ नहि अयलहुँ हेँ तहन एहि बातसँ अहाँके किछु फायदा नहि होयत। सुनि कऽ तमसायब नहि। जँ अहाँ प्रभुके मानैत छी, हुनका सङ्गे रहैत छी, तऽ एहि बातक बड्ड परिपक्वताक साथ अहाँके सिखबाक अछि। एहिठाम इब्रानीक विश्वासीसँ लेखक बाजि रहल छथि, अहाँ तऽ एखनो दूध पीबा नेन्हक जकाँ दूधे माँगि रहलहुँ हेँ। अखन तऽ अहाँके एकटा परिपक्व गुरु भऽ जेबाक चाही। अनेरे गुरु नहि, मुदा परिपक्व गुरु, प्रतिष्ठित गुरु। मुदा अहाँ तरक्की नहि कयलहुँ हेँ, अखनो अहाँ ओते ठाढ़ छी जतऽ अहाँ आरम्भमे ठाढ़ छलहुँ हेँ। परिपक्व नहि भेलहुँ हेँ। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ हुनक वचनमे परिपक्व भऽ जाउ। आ ई कोना कऽ हैत जाबे धरि अहाँ अपन जिनगीके शिक्षक अपन आत्माक पिताके नहि बनौबनि, अर्थात पवित्र आत्माके जाबे धरि अहाँ एहि बातक नहि कहबनि कि अहाँ हमर गुरु छी, हमरा सिखाउ, ताबे धरि अहाँके जिनगीमे एहि तरहक परिपक्वता कहियो नहि आयत। आजुक दिनमे एहन बहुत संत लोक छथि जे वेदी पर ठाढ़ भऽ कऽ नेन्हक जकाँ कथा करैत छथि, मुदा ओ एहि बातक बड्ड स्पष्टतामे बाजैत छथि जे बड्ड काल्पनिक लागैत अछि। ई वचन नहि भेल, अर्थात परमेश्वरक जीवित वचन ई नहि लागैत अछि कि अहाँ बाँटि रहलहुँ हेँ, किएक तऽ दूध पीबावला नेन्हक तऽ धर्मक वचनक पहचान नहि होइत छनि, किएक तऽ ओ नेन्हे छथि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ इब्रानियोक पोथी 5 अध्याय तकर 13 पदमे। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। ओ परमेश्वरक वचनक नहि जानैत छथि, आ हम तऽ अहाँके एहि बातक लगातार बता रहलहुँ हेँ कि अहाँ एहि बातक नहि बुझि सकै छी हमर मित्रवर, मुदा हम अहाँके सहायता अपने हिसाबे कऽ सकै छी। अहाँ परमेश्वरक वचनक बिनु पढ़ने, बिनु जाननैये, बिनु प्रार्थनाक साथ कयनैये कहियो नहि सीखब आ नहि सीख सकलहुँ हँ, किएक तऽ एकर इएह तरीका अछि कि अहाँ प्रार्थना कऽ कऽ वचन सुनियौक। हम एहि बातक लग गम्भीर छी, अहूँके गम्भीर रहऽ पड़त। कलीसियामे कतेक सक्रिय छी ई एहि बातक द्योतक अछि, अर्थात अपन मण्डलीमे अहाँ कतेक सक्रिय थिकहुँ हेँ। अहाँ अपन कलीसियाके समस्त बातक ऊपर सक्रिय छी, आ जँ परमेश्वरक वचनक जानैमे सक्रिय नहि छी तहन अहाँक जिनगीक महत्व कम गेल अछि। अर्थात अहाँके जे अहाँक सेवक छथि कलीसियाके, हुनका जकाँ अहाँके पवित्र पोथीके ज्ञान रहबाक चाही, बा बहुत बेर हुनकोसँ बेसी, किएक तऽ परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ वचनमे दिन ब दिन अमीर भेल जाउ, गरीब नहि बनू। सहायक पादरीके जकाँ अहाँ एहि बातक कऽ सकी, अर्थात जे सहायक पुरोहित ओतऽ छथि अहाँ हुनका सङ्गे एहि बातक कऽ सकू। जँ ओ ओतऽ नहि छथि तहन अहाँ कलीसियाके चला सकू आ केकरो एहि बातक आभास नहि होइन कि आइ बा अर्थात आजुक दिन एहिठामके महापुरोहित उपस्थित नहि छथि। किछु लोक एहि बातक करैत छथि, किएक तऽ ओ वचनमे मजबूत छथि, परिपक्व छथि। ई बड्ड आनन्दक बात अछि, आ जहन परमेश्वर एहि बातक स्वर्गसँ देखैत छथि ओ बड्ड आनन्दित होइत छथि, आ प्रभु यीशु मसीह अहाँक लेल महायाचक बनि कऽ पितासँ अहाँक लेल विनती करैत छथि कि देखियौक, अहाँक अमुक पुत कतेक नीक रीतिसँ अहाँक वचनक प्रचार कऽ रहल छथि आ लोकक सिखा रहल छथि कि प्रभु अहाँमे छथि आ प्रभु अहाँके छथि आ प्रभुक अहाँ बनि जाउ। आ जँ अहाँ एहि बातक नहि जानैत छी जे ई कोनाक भऽ सकैत छै, ओ तऽ अहाँक अपरिपक्वताकेँ दर्शाबैत अछि। तहन अहाँ एकटा नेन्हा थिकहुँ हेँ। ई बात बड़ दुःखक अछि जे परमेश्वरक वचनक ज्ञानक अभावमे अहाँ कलीसियामे अगुआ नहि बनि गेल छी वा अगुआ नहि बनलहुँ हेँ। अर्थात् कलीसियाक अगुआक बड्ड परिपक्व होयबाक अछि। विशेष कऽ कऽ परमेश्वरक वचनमे हुनका बहुत बहुत बेसी परिपक्व होयबाक आवश्यकता छनि। आन बातमे जँ अहाँ बहुत परिपक्व नहियो छी तऽ कोनो गप नहि, किएक तऽ प्रभु अहाँके सम्हारि लेथिन। मुदा दोसर सयाना लोकक लेल अछि जिनक ज्ञानेन्द्रिय अभ्यास करत करत भला बुराके भेद करबाक लेल पक्का भऽ गेल अछि। इब्रानियोक पोथी 5 अध्याय तकर 14 पद एहि बातक कहैत अछि। मुदा दोसर सयाना लोकक लेल अछि जिनक ज्ञानेन्द्रिय अभ्यास करत करत भला बुराके भेद करबाक लेल पक्का भऽ गेल अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी इब्रानियोक पोथी 5 अध्याय तकर 14 पदमे। पहिल कुरन्थियोक पोथी 3 अध्याय तकर 1 आ 2 पदमे संत पौलुस एहि बातक कहैत छथि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक देख सकलहुँ हेँ आ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। हे भाय सब, हम अहाँसँ एहि रीति पर कथा नहि कऽ सकलहुँ हेँ जेना आत्मिक लोकसँ, मुदा जेना दैहिक लोक सभसँ और हुनकासँ जे मसीहमे नेन्हा छथि। एक बेर हम एहि पदके आओर पढ़ऽ चाहैत छी, 3 अध्यायके 1 पदके। हे भाय सब, हम अहाँसँ एहि रीति पर कथा नहि कऽ सकलहुँ हेँ जेना आत्मिक लोकसँ, मुदा जेना दैहिक लोक सभसँ और हुनकासँ जे मसीहमे नेन्हा छथि। हम तऽ अहाँके दूध पियौलहुँ हेँ, अन्न नहि खियौलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ हुनका नहि खा सकैत छी, मुदा अखन धरि सेहो नहि खा सकलहुँ हेँ। पहिल कुरिन्थियोक पोथी 3 अध्याय आ तकर 1 पद आ 2 पद एहि बातक कहैत अछि। हम तऽ यीशुके विषयमे अहाँके सिखौने छलहुँ हेँ, अहाँके परिपक्व करबाक कोशिश कयने छलहुँ हेँ, मुदा एखनो धरि अहाँ बहुत बेसी परिपक्व नहि भेलहुँ हेँ, तेँ ओहि ठोस बातके, ओहि ठोस पदार्थके हम अहाँके नहि दऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ एखनो ओहि ठोस पदार्थके नहि पचा सकबैक। अर्थात आत्मिक ज्ञानक ओहि अपरिहार्य बातक, ओहि गम्भीर बातक अहाँ एखनो नहि बुझि सकब, किएक तऽ अखन धरि अहाँ अखन परिपक्व नहि भेलहुँ हेँ। पहिल पत्रसक पोथी 2 अध्याय तकर 1 पद आ 2 पद सेहो एहि बातक कहैत अछि। एहि दुआरे सब प्रकारक बैरभाव और छल कपट और डाह और बदनामी के दूर कऽ कऽ नवजन्मल नेन्हाक जकाँ निर्मल दूधक लालसा करू, जाहिसँ हुनका द्वारा उद्धार पाबि गेल सकी और अहाँ आगाँ बढ़ि सकी। एहि बातक अहाँ 1 पत्रसक पोथी 2 अध्याय 1 पद आ 2 पदमे देखैत छी। हमरा सबके प्रभु यीशु मसीह में परिपक्व होयबाक आवश्यकता अछि। अब आजुक दिन, आजुक अध्ययन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।